अधिकांश आदमी के टेंशन एहि बात के नहीं रहे कि कनिया झगड़ा कऽ कऽ बात कऽ कऽ काम करवा लिए। टेंशन ओहि बात के रहे कि काम करा लेला के बादो फोन कऽ कऽ अपना सखी बहिन पाके अपना नैहरा में ई कहते कि कहियो हमर तऽ कोनो कामे के नहीं। एनाहिए बुधना दुनू प्राणी के घर में घोघा होइ छलैया आ एतेक से घोघा होइ छलै कि रोड तक आवाज जाइ छलै। ताहिमे पंडीजी चलि एलै पुरोहित, आवाज लगल के दूरे पर से, कतऽ छी यौ जजमान कतऽ छी। आब आवाज सुनलकै तऽ बुधना गेलै दूरा पर, तऽ कहै प्रणाम प्रणाम पुरोहित प्रणाम, आनंद रहू, की केना है सब ठीक है। जैसे कोन चीज पर घोल फचक्का होइ छलैया, बहुत जोर जोर से होइ छलैया। तऽ बुधना कहै अहूँ सुनि लेलियै, अच्छा कोनो बात नहि, भने अहूँ चलि एलियै एहि मौका पर। अच्छा अहीं बताउ तऽ, हम कहै छी कि बेटाके जे है से वकील बनायब, आब कोर्ट कचहरीके कए गो मामला है तऽ कतेक जे है से फीस दैत रहबै सब दिन दोसर वकीलके, एहि दुआरे कहै छी बेटाके वकील बनायब। आ हमर कनिया कहै कि घरमे एक ने एक आदमीके सब दिन मोन खराब होइते रहैए, तबियत खराब होइते रहैए, से बेटाके डॉक्टर बनायब, से अहीं निर्णय कऽ दियौ तऽ कोन बात सही हेतै। तऽ पंडीजी कहै तहन जैसे बात तऽ दुनू आदमीके ठीके छल, लेकिन एहि बात पर कनि बेटोके नहि पूछि लैतह कि बनऽ की चाहै छै। तब बुधना कहलकै हेँ बेटाके, बेटा तऽ अखन कनियाके पेटेमे है, बरखर अखन जे अल्ट्रासाउंड करा के अयबे के लिए डॉक्टर साहब कहि देलकै जाओ बेटे होगा। फोन पर नैहरा 2 घंटा से बात करैत रहती आ एनहर जैसे घरवला इंतजार कऽ रहल है जे कखन फोन कटतै तऽ किछु नाश्ताके व्यवस्था करतै, आ मने मने सोचि रहल है आब फोन रखतै तब कहबै, आब फोन रखतै तब कहबै। जब इंतजार करैत करैत धैर्यके सीमा टूटि जाइए तब आखिरमे आवाज लगबै, अये सुनै छियै किछु नाश्तोके व्यवस्था हेतै। तब ओकर कनिया फोन पर जे बात करतै नैहरा ओकरा कहतै अच्छा बनी राख कखन फुर्सतमे बतियाब कखन को सरिया कऽ, देखै छियै एना हल्ला करे ततेक काम भऽ जाइ हमरो 2 मिनट जे से चैन से बात करब ताहिके फुर्सत नहि होइए। कुमार लड़का में आ शादीशुदा में बहुते फर्क चलि अबै। कुमार में जैसे एकर दिल के धड़कन बढ़ैत रहे, दिल में दर्द होइत रहे, मने मने सोचैत रहे केहन कनिया मिलत, मेनका मिलत कि रंभा मिलत, ऐश्वर्या राय मिलत कि कटरीना कैफ मिलत, इएह सोचि सोचि कऽ की हेतै, एना हेतै ओना बजतै एना करबै, एकदम एकदम जैसे कल्पना में खोल रहे, एगो दिल में दर्द होइत रहे। आ बियाह होइते दिल के दर्द समाप्त भऽ जाए, लेकिन दिल के दर्दे मात्र समाप्त होए, दर्द नहीं पूरा समाप्त भऽ जाए, ओकर स्थानांतर भऽ जाए। पहले दर्द दिल में होइ छलैया, आब जगह बदलि कऽ ओ कपार में चलि। भले ही अपने आप के कितनो समझदार समझैत होइ, जब कनिया से अहाँ सर्टिफिकेट लऽ लिअ तब हम बुझब। दुनिया भरि से चाहे जते कतहु कबिलताइ कऽ कऽ चलि आउ, घरमे अबिते अहाँके कनिया कहत अहाँके कोनो बात समझमे आबै तब ने। आ अंतिम सीख, चायमे जे बिस्कुट डुबोने रहै छै ओहिमे से जतेक गलि जाइ है तऽ दोसर बिस्कुट लऽ कऽ ओकरा निकालऽके कोशिश नहि करू, नहि तऽ ओहो बिस्कुट गलि कऽ ओहीमे गिर पड़त। मतलब बुझलियै, टेसो जे जेहन अपन कनिया है ओही पर संतुष्ट रहू, जब दोसर पर ध्यान देबै तऽ जे है ओहो हाथसँ चलि जायत। हाँ तो हम आर के कुशवाहा एनाहिए खटगर मिटगर चहटगर विभिन्न प्रकार के बात लग अपने सबके बीच अबिते रहै छी। अहाँके मनमे हैत तऽ अहाँके किछु नीक लागल हैत तऽ वीडियोके शेयर कऽ देबै। अखन तक जाउ हम सब छी मिथिलावासी पेजके फॉलो नहि केने हेबै तऽ अहाँ वीडियो देखै छी, सुपरमे पेजके नाम हेतै अबैत हेतै हम सब छी मिथिलावासी, मिथिला मैथिलीके बढ़ाबऽके लेल ओकरा फॉलो कऽ दियौ। आ यूट्यूब पर देखै छियै चैनलके सब्सक्राइब करू। अखन के लेल एहि कार्यक्रमसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।